की कहै छी कतऽ जाकऽ फँसि गेली से नहि जानि ओते पूँजी लगा कऽ मिल खोलली कहलियै मिलमे पैसा कमायब आ रहब केना ने केना ई बंठू पहलवानसँ हमरा प्रेम जागि गेलै वा ले दिन राति आबि कऽ भौजी ओना भौजी ओना धऽ कऽ आब टोलबैया बुझतै तऽ की कहतै हठो घड़ी केहनो मेलामे रहब कतहु रहब कलकतिया वाली भेटू तऽ भेटू नहि तऽ हम कहि देब जमाएके धमकबै जा ए, चोरबा घर आनि के एना कोइला चोरी जकाँ आबै छी लकड़ी पर बैठबै तऽ हम उनैटे जाबियै लकड़ी पर कहाँ बैठ छलै तऽ हम तऽ अहाँके आँखि मुनै लए आयल छली झटका मारती भगवान ओ तोहन औकात के कहाँ बनेने है अहाँके जन लम्बा रहिती लम्बा भगवान बनेबे नहि केलकै तऽ आब हम की करियै सुनू एन कहू ने अहाँ बेरी बेरी हमरा धमकी दै छी ओते गहिकी सब रहै है मिल खोल लिअ अहाँ बात कैला ने बुझै छियै अहाँके धमकी ताले नहि दै छी ताले भेटै लए कहाँ अबै छियै सरधुआ सुनू ने मेला ठेला नहि भेटल आ यहाँ जे कहै छै लोकके कहि देबै हमर नाम बदनाम नहि होतै एते इज्जतदार छी हम हमरा यहीं चलते हम नीचा भऽ जाइ छी तऽ आब कथी करबै प्रेम दुनूके करै छियै जे प्रेम करती भेटै लए नहि अबै एको भाइजी भाग जो साल कहियो प्रेम करतै के बाजी ओना कैला छुटा जाइ छियै कतौ सब देखते कोन ढंग के आदमी छियै देख लेते कथी हेतै खुला आम प्यार कुछ के हाँ, हम नहि ओना करै छी हमरा नहि जनाबके जरूरत झूठो के लोग तू देखबऽ ला एके बेर सिहा कैला आते पिता एना करा हम देखै छी कैला एना करै छी लोक देख लेतै बात कहू ना कथी कहै छी इएह दिनसँ फोन तऽ नहि करब करब कि अहाँ से बात नहि करै छी तऽ हमरा मन नहि लागे हे भगवान बात करू की बात है कहू गला मिलू ना एते शौक है हाँ हमर गला मिला बर्दाश्त करबै करू ना या लो बर्दाश्त तऽ करबे नहि करै छी ब्लाउज कए दिन पर खींचै छियै महीना दिन पर सरधुआ कहीं के भाग जाओ नहीं निकल आ नहाय छी कए दिन पर हमरा झूठ फूस बात में टाइम नहीं पास कर हाँ। चुपिया चापिया रहू हाँ। ई जे बतिया क्या बतिया हमरा तल से फुर्सत दिया हम तऽ चुपचाप रहब अहूँके फुर्सत मिल जायत हाँ आ देखू अगर जे हमरा से रातिमे नहि भेटली अहाँ क्या माय तऽ सबके हम गाँवमे ढिंढोरा पीट देब सरधुआ कहीं के कैला ओते जनबै छै हमरा टोला ने कोई नहीं जनैया जखने जन जतै तऽ हमरा की दे दशा होतै हाँ, तऽ ई बात ख्याल कऽ के राखि लू आइए हाँ, जकरा से लोग प्यार करै है हाँ। तकरा खाली नीचे दबाबऽ खोजै है बुझियौ दुनू जे प्यार करबै रातिमे प्यार करबै सरधुआ कहीं के ठीक है अब जो हाँ जो कते जा बजे आँय कते बजे 8 बजे हमरा घर खेनाइ पिनाइ होइत रहै 8:30 बजे 8:30 बजे हाँ होत आ खिड़की पर लटकल रहब से कहि दै छी पर खिड़की पर हम लटकाबै तऽ हाँ, ठीक है खिड़की पर। जान देना जान चाही तऽ जानो दऽ देबै हम हमरा नहि चाही पसरू वाला I love you बजरे गिरा देब हम I love you नहि कहबै हाँ ले ना I love you कहै छी अच्छा केकरो नहि कहबै केना कऽ कोन सारा धुआ के फेरामे हम पड़ि गेल चारि दिना नीक नीक कहलकै एक दिना हम नीक कहि देलियै वाले भऽ गेलै लव भऽ गेलै एकरे कहै है लव घरों में कोई कुट्टी नहीं कटी है ताले ने हम काट के देबै ताले तक ला नहीं कोई काटती बाबू पैसा दियौ तब जाइ छी चिकित्सा लाबऽ पैसा के गाछ है हमारा पैसा झरे है 3 दिन से धैल है के मिल में तो जा ना पिसा के आवागे ना पीस देने है पैसा दियौ ना यहाँ जाइ छी लाबऽ तो जा ना कहियो देते उधारियो देते नहीं देता यहाँ घर से जा चुपचाप देखते ओकर बापो ने कलकतिया वाली के बड़का प्रधानमंत्री है एक बाजी तू हमर नाम कह देबा ने वो अपने मने उधार देते पैसा देबी कि नहीं तू जब कि नहीं गई माय पार गई। कपार फोड़ देबा कहे छै जा तो जा नहीं देती तो मुँह ना चलि अयबै तू मात्र हमर नाम कहे ओकरा अपने देते दऽ दही के कहाँ तू जा ना कैला ने दे है ओकरा एते हिम्मत भऽ गेलै नहि देते हमार नाम पर कहने रहियै जहिना कहलियै तहिना भऽ गेलै कत बाटे गुंडा है तऽ गुंडा के मारि कुन के ढेरी भऽ जाइ है बड़ बढ़िया है 5 लाख के मशीन बंद कऽ देलियै आब एक सन के है लाइन में सब गोरा अबै है लगबै है जहिना पिसान चलै है तहिना कुटान चलै है आब कहबै मर्दवा के जे ये 2 लाख ने जेना होतै मसाला पीसऽ वाला सामान आनि देवला तब परफेक्ट होतै हम अकेले दमे कुछो कऽ लेबै आ मीटर कहिया लगौतै कहिया जे है से मीटर अथी करतै तेल लगबैत लगबैत हम थाकि गेल छी हमरा किछु नहि फुराइए 2 रुपैआ महगे सही रुपैआ लगतै तऽ काम कऽ कऽ देबै ने वहाँ टा के आदमी ए सब कलकतिया वाली काकी की भेलो हमरा ये धान चेक करबो के धान हो चेक करबा के हाँ जचबो के टूटी के नहीं टूटी से देख ले वो तऽ धान है 10 किलो धान होत ओकरो ढौआ लगतो। तो देबो हमरा 1 कुंटल धान कुटबो की के। हाँ। तऽ कहली जचा लै छी टूटी के की केना। तऽ जचा लै छ तोहर मतार के छिच्छा बार कोन क्या खराब हो, बुझलाई कि नहि? कथी कहलक तोरा से? तऽ चेक करबे हमरा से कुटबा चले हो चौक पर। ओहो महीना में तोरे ला कुटै अगर ने खखा धान हो गए। नहीं छी फटकन गुंडा होती तब ना। एक रौदा आरो लगता ओना चेक करला तऽ हम कह देब आ मतार के कहिया है कथी जे चेक करबै छी कलकतिया वाली ला तब जे है से कुटाब होला या वाला। तो यही भाई। हाँ, जो ला जो घर का धऽ दे। बाप रे बा, ये गाँव के मौगी आर के छिच्छा बड़ खराब, धियन पुतन के घर ने पठा दै है, अपने घर ने रहै है आ बालू धिया पुता तोरे चलिए आ मतार के तोहर आगा बाजी गहूँम लऽ कऽ आयल रहै दीदी ये एना ओना आ पिसल के आ सटि गेलै चक्की ने तऽ कहलकै रौदा लगा कऽ अबै छी, से एक महीना भऽ गेलै रौदा लगिते। अथी जाइत रहिन के हम जाइ छु अखन। हाँ, जो ना, तोहर बाप के जौन छियै बाप के पठबिहे जाइ छी देबो जो ना साँझ केना मे जाइ। बजैत रहै छी गै? राति रे जाइ छी दे बाबा कहिया मतार के एक रौदा लगेतै तब बोरा ने कसतै। 3 दिन से के आटा पड़ल आ कहै छियै पैसा दिए लागी तऽ पैसा नहीं दै। हमर घरवाला जे पैसा पठबै ले नुका नुका धरे बैंक में। हमरा तऽ पीत लहरती एक दिना नहीं तऽ खाहुला नहीं देब। आ राजा ससुरा में, हे राजा ससुरा में एक यहाँ किनो जमीन, वही पर चलाओ धान कुटी के मशीन। काकी। का करिया कह। कथी कहे ओहि परसू खुमा आयल छली आटा पिसबऽ लागी दू ने। हाँ, तऽ परसू खुना पीस कऽ धैने छियै। पीस देने छियै? हाँ, या है, रुका रुका, आनि दै छियै। या 10 किलो 11 किलो भेल, 1 किलो के फ्री भेल, 10 किलो के। गे माय गे, आब बिना उधार ई नहीं देते, बिना पैसा के नहीं देते तऽ हम खूब गली। हाँ, या ला ला। पीस देने छियै? हाँ, पीस रह खूब मेही से। हम कहले यहाँ घर के है तऽ बढ़िया से मेही कऽ देने छी। ये हाँ, तऽ एखन लऽ जाइ छी आ बाद में पैसा दऽ देब। तऽ बाद ने यहाँ पैसा दै छी हमरा ला चुपचाप नहीं लेबाक है नहीं लू। नहीं, हमरा- रहते 2 साल यही घर में। काकी। ए जाऊ, काकी काकी के बेसी नहीं, हमरा यहाँ जिसका वाला आओ। नहीं, हमर बुढ़वा कथी कहलकै या से हमर नाम कहती तऽ अपने दऽ दे। हाँ, तऽ बुढ़बा बाप के जान छियै ने हम, जे हम ओकरा हम पीस कऽ धरे रहै छियै। तऽ यहाँ के पैसा नहीं दै हबे? नहीं दैया से बात नहीं है। तीन तीन चार चार कलम के आटा है वहिना धैले है मिल ने। हाँ, तऽ हमरा ई सब आटा ई वाला हमरे दऽ क्या दू, हम बात दऽ नहीं है। देब। देखियौ, दोसर ठमा लाइन पर बिजली पर चले है तऽ कनि बर्दाश्त होइए, हमरा तेल पर चले अखने बंद केलिए, दू कलम है धान कुटा के बाकी। हे भगवान, कते पैसा होती यहाँ के? ओकर? हाँ। ओकर 60 रुपया होती। हाँ, तऽ हम बुढ़वा हाथे पठा दे। हाँ, तऽ नहीं, हमरा यहाँ लऽ कहियो, हम बुढ़वा तोड़वा के नहि जनै छी। हे काकी, राति में करल। ये बेसे काकी काकी न करू, काकी अहाँ करे पाइया के नहि ढारा ले। नहीं दिया, नहीं दिया के बता नहीं दियो जा छी हाँ। बुढ़वा जा। के घरे। जा, रोटी खाइ छी, रोटी नून तऽ चढ़ा कऽ चटकारे चलैया। अब ढौआ दवाना में बाप से भेंट होइया, जना एकर बाप के जान रहैया। हमर साय रहै तेल वाला महीना तेल हमरा दऽ दे, तेना बात करैया। बाबू, कहाँ देलकै ये आटा? नहीं देलका आटा? कतऽ देलकै ये? कहलकै पैसा लऽ के आब। वो का हमर नाम नहीं कहला? अहाँके नाम से उ नहीं दै है कहलियै। उ सार नहीं देता है। नहीं देती करही, जाओ आनू गा, अब हम नहीं जाए। चला तऽ केना नहीं दे, देखै छी हम हुआ। हाँ, जाओ ना यहाँ नहीं जा छी मगर कलकतिया वाली के पछा पछा घूम लागी। तू चला नहीं तो सामने में अपने मने आटा देते, वो नाइते देते। आ नहीं जे देती ना तऽ मुहे ला बोरा तोरा चीर चारि देब से कहि दी। तू चला ना मात्र एक बार जी, उ कैला नहीं देगा, आते हिम्मत है नहीं देते आटा। चलू। तो सार के बाप से भेंट करेबे हम। दुर्गा, कोन बिजनेस हम कऽ लेली? आय, बैठल रह तऽ कोई नहीं अबै है। हाँ, ये अहाँ आटा कैला नहीं देलिए ये? क्या यहाँ के पुतहु है? तो हमर पुतहु है तो क्या पड़ोसिया के पुतहु है? अस्थिर से बाजू ना। कथी अस्थिर से बात है? अहाँ के जब हमर नाम कहलकै तऽ अहाँके आटा दै के चाही ने। ए, कल के बाबू कहलक, के गो बाबू है? सुनू ना, पिसलिए या तऽ हमरा तेल के दाम नहीं होते तऽ महीना केना दऽ देबै? तेल के दाम? हाँ? ओहना नहीं देबै। ओना केना देबै? पुतहु के सामने में हम प्रूफ देखाओ। देखी। देखाओ अहाँके मोबाइल खोल के। हम मना करा बजै छियै। मोबाइल खोल के देखाओ। मोबाइल चुपचाप राखू। तब कैला नहीं देलियै अहाँ? सुनू ना बात, यहाँ बात नहीं बुझै छी। देखिए हाँ मेन कारण ई है, हम एहि दुआरे नहि देलियै या हाँ तऽ कनिया के शौक नहि जाय जे उधारी केना दऽ देलकै। जो कन्या के तक नहीं जाए, आ हम जे कहलिए जाओ ल के आओ, आ ओना जे नहीं देबै तऽ यहाँ के नाम कहते ना पीपी हमर भाव है, हम नहि चिन्हलियै हमरा। हाँ यहाँ के कहलिए ना से हमर बाबू कहलकै दिए लागी आटा। तऽ बाबू अहाँके चिन्हब तब ना, आब चिन्हलियै अहाँ पीपी के पुतहुआ छियै, वएह है आटा लऽ जा। ला जा, देखला देलकै आटा ओनाहिते देलकै। मनाइते तोहर के देलकै। दिमाग में तो भूसा भरल है, नामो नहीं बाबूजी के पता। हम नहीं जाइ छी सब दिन ढिंढोरा पीटऽ लागी। केना के एकर बाप मतार जन्मा आदम के सेहे था लगी। अगतिया दऽ देती तऽ अभी ताते हम हैरान परेशान होइतियै। तऽ अगतिया यहाँ नाम कहलियै या, जा नाम कहबै तब ने बुझबै हम। हम किया न गेली यहाँ के से हमरा बुढ़वा जुड़े ओते प्रेम है, पिप्पी के नाम कहबै तऽ दऽ देतै। है जा ना। जाइ छी ने। कहि दैया, कहि दैया। भैया चल बा टाँटी वाला, अरे टाँटी वाला जे को कहै छै तऽ कहै छै तऽ कहै छै, हम भेटा जाइ छी, हम अपन इज्जत धर्म बचा कऽ हम तोरा से भेटा जाइ छी। पुतहुआ के तो केना कहली जे प्यार भऽ गेल? नहीं कहलिए ता। तऽ अखनी पुतहुआ कैला बजलौ? अभी अभी बजलिए। कैला बजलौ? अभी बजलिए तब हेतै कहने। अभी तो कथी कखनी बजलिए? कहलिए नहीं, अभी देखा दियौ प्रूफ। तऽ प्रूफ सब ओकरा केना पता? हम नहि जनै छी। हम नहि टटला तो कहलही कैला। हमने कहा के तो कहलही कैला। कहा के कहने तो पुतहुआ के तो पुतहुआ देख बाबूजी बहुत बर्दाश्त कर लियो, आप जाके गांव में ढिंढोरा पीट देबो ना करबी तो। ढिंढोरा पीट? हाँ। तो तऽ पीटे देलही, पुतहुआ के कहबे केलही। भैया दिन से खबरदार यहाँ के एको गो रुपया नहीं लेब। हाँ ब्रेकअप। ब्रेकअप? हाँ। हाँ ते जाइ छियै, हमहूँ जाइ छियै फेसबुक में धऽ देबै आ कहबै ब्रेकअप। हमहूँ बेटा के फोन करबै, हम पुतहुए के लोभा के फोटो खींच लेतै, पुतहु के इज्जत बर्बाद। जो आ पहिले अपना सोचू ना, बुढ़ारी में जाइ छलै घी डारी करे लगते, पहिले सोचू ना। बजैया कते टाँटी वाला। भैया के भैया के कोन करम कऽ लेने छी, हमरा बलाक मेल करैया। ई बलाक मेल सब बुझाइया एक दिन हमरा गाँव छोड़ि कऽ जाय पड़तै।